आइ के बेटी। हाँ माई। बाप कतऽ गेल हौ? गे माई। हाँ। कहियो। कथी कह न। बापू ना। हाँ। बहन के माय नहीं छलौ। ओकरा तू माय कभी मोटकी के धन दूसरी के। पहले पूरा बात सुन ले ना। कथी कह? ओकरे ला जाइत रहियो बाबू पट पट। सचो कहै छियै? हाँ। अब जे कोढ़ी बाके आइ पाती पाती नहि दाइ गेलै नहि तऽ हमरो नाम नहि कोढ़ी बाके। चोरा चोरा के जाइत रही हो। आइ के सब दिन जाइ है? हम तोरा नहीं कहै छलियो। आइ के तो तू हमरा के नहीं कहै छली गै? तू अच्छा बापे के साइड आइ सब एके एके साइड भरा छै। जो खाना लगा के खाइ ले। अरे कोढ़ी बा। ए, छोड़ ना। माइरा देबो हम, माइरा देबो। हेलो काची। कोढ़ी बा कन के ओकरे जरे रह के चल त केला केला हमरा जरे बिया। कथी सोचे है गे दिमाग में कथी चले है? जे तू सोचे छी से बात नहीं है, बुझली ने? कलकतिया वाली से तलाक लेला हमरा 5-7 साल हो गेली। ओकरा घर से हम घुरो के नहीं जाइ छी, एने ओकर चेहरा देख छी, ओकरा मुंह पर तब थुकू लगे छी, तब ओकरा से कोन लगाव रहते हमरा? हमरा से कहै छी, आइ हम ओनाहिते कहलियो तोरा। भाई ओकरा तलाक दऽ के हम शादी केलियो तोरा से कहिया? आय? कैला कैली? कि ओकरा से हमरा कोनो संबंध नहीं है। त केना कहै छलो तोर बेटी? ई कहै छलै, ई त ई त झगड़े लगबै में, झगड़े लगबै में। हां त कथी? कहिया देखली? हम गलती करै छी। कहिया देखली? तू नहीं जाइत रह छौ ओइ टोला खाली। त जाइ छी ओइ टोला त ओकरा घर त नहीं जाइ छी ने। ओकरा घर दिसन नुरियाइत रह छौ, हम नहीं देखै अच्छा। छियौ से। ओकरा घर से नुरियाइ छी। आइ उ झूठ बोलते के आइ? त झूठे त बाजे है, कोन सच बात बाजे है? हमरा जकरा से काम रह तकरा लग जेबै ने। देख दिमाग में ओते शंका पैदा नहीं कर। जहाँ हम ओकरा बारे में त खराबे सोच, कहाँ कोनो बढ़िया बात सोचै छियै। टाटी वाला सुन लेले ने आइ दिन से हम, तब तोरा हम देखै। हे लागे खाइ ले, भूख लागल है। तोरा हम खाइ ले देबो, हम त नहीं देबो खाइ ले। त तोरा से कहाँ मंगै छियौ? दे तू ओने देखाइ। दे दे। कथी कहै छै दिन राति तोरे में लागल रहब त हमरा दिन बीतत, हैं? कहने है सुख में सब साथी दुख में ना को, दुख पड़लो साइयो छोड़ देलको। एगो हम छी करम जरिया, कोन करम कइने छलिया, घर वाला छोड़ के चलि गेल। एगो भगवान बेटी देलो ओकरा रंग बिरंग के दुख धऽ देलकै कपार पर। सब ठीक होते, चिंता नहीं कर। जा कथी भेलै या? नहीं कुछ, मन खराब है गया बउआ। हाँ तब भने भ गेली, तब भगी के छलै अहाँ सबके। एना कैला बजै छै गा? केना बजै है? घर वाला रहै छल त केना घर वाला के वैल्यू नहीं करै छलियै, दिन राति मारै छलियै। मारै छलियै ओकरा करनी पर। आँय कोइ जानै छलियै घर वाला घर वाली ओहिना नहीं भऽ जाइए, विश्वास के दुनिया हुई। हमरा पर ओ विश्वासे नहीं करै छल त ओकरा पर हम कथी विश्वास करितियै? कोनो गौआ नहीं देखै छलैया, मारि पीट के भगा देलियै, घर वाला तो छोड़ के चले गेल। देखियो बियाह कर के बंठी जौरे कते नीक घर वाला घर वाली रहै है, एकटा बेटी, आ यहाँ सबके एना दशा होइत रहल। छोड़ दही, जे अपना हाल पर हमरा छोड़ दे, बुझलही? एना ताना नहीं मार, बुझ जेबै तू मतार बेटी मर जा, हमर बेटियो के कपार जरि गेलै, हमरो कपार जरि गेलै, छोड़ दे। जरले है कि अपने से जरलिए कि कोई आबि के जर देलक? तू जे ओना बजै छै, यदि हम ओकरा से प्रेम नहीं करतियै तब सेनुरो पोछि लेती ना, कैला सेनुर केने रहै छी? उ देखावा करै छी, कोनो नहीं जानै ही गांव के लोग। जानी काल हमरा ने मन जरो, ई अपने हम छी अपना दुख में हमरा छोड़ दे जाय जो। गौवा घरुआ सब है बात भुसुका, हमर दुख नहीं देख है सब ओकरा पक्ष में। मैं गई। ऐ। उनका पानी देना। गो तोरो बड़ तरास लोग you. आरो दुगलिया मौसा। हाँ बौआ। कतऽ जाइ छह? चौक दिसन जाइ छली। एकटा बात कहतौ बौआ। हाँ कह न। हम जे कहने छली से केलिए? अरे बा हम मौसा। हाँ। तोहर बात आइ तक हम कटलियो एकोटा नहीं कटै छी, से बढ़िया बात है। जे जे कहै छी से से कर। तू जे हमरा कहला तो अपना कनिया के मार पीट के बेलगा दही। हाँ। तो हम मार पीट के घिसिया के ठोटरी पकड़ के बेलगा देली। ओइ बेमरिया के घर में रखतै नहीं राख। ओ मौसा कहाँ रखी छी? जब तक जो बजी कुछो ना। हाँ। मार छी चप्पल मुहे पर खाली ठोर पर। हाँ। तब पठबै छी। हाँ पठा दही। आ एकटा बात कहता। हाँ। उ मोटकी धमधुसरी कलकतिया वाली फोनो करे हो कि नहीं? उ हमरा में कैला फोन करतै? हैं? फोन करतै अपना बेटी में, ओकरा बेटी से मतलब है, हमरा कोनो मतलब नहीं रही। मतलब नहीं हो ने? हाँ, हाँ। देख बउआ, एक ने एक दिन कलकतिया वाली के हम अपना पैर के नीचा में लोगी। वो तो अभी के ओकर सोच कच्चे खराब के बात छोड़ ना, पता नहीं केना ओकरा बेटी जोरे हम बियाह भगले समझ में नहीं आवे। तोरा हम कई दिन में कहली तो हमर बाप कहाँ मान ली। अच्छा ला हमहू के ना जाय छियो काम से। अच्छा ठीक है बुआ जो। हाँ। कथू कहतो तो एक बारी कहि दिहे। होतै। देखो दिमाग में झूठे के कोनो बात नहीं सोचू। आ एक ने एक दिना कलकतिया वाली के अहाँ के गोर पर आ हम अपना गोर पर गिरेबे करबे। अथीबा के हम कहि देने छलिए कि ओकरा अपना घर वाली के मारि पीट के भगा दे, तो भगा देलकै। बेमरिया छलै, कतेक दिना रखती वो अपना घर में। आइए हाँ अथी बाबू के अहीं मारि के भगेने छलियै? हम मारि के नहीं भगेने छलिए, अथीबा के कहने छलिए ना, तो अथीबा मारि के भगेलकै। बढ़िया कर छी, ओइ सोतिन के दुख दै छी ना त हमरा दिल के ठंडक हो गया। गई दैया गई, कते गंदा सोच है बुढ़बा के। छोटा पत रहे करबा लेने कलकतिया वाली काकी जरा तब दुख दै है। झूठे के दिमाग में गंदा गंदा बात सब नहीं पैदा कर। कहाँ करे छियै? अहीं के बेटी कहने छल नहीं तो ओना बैस देली वा। ओकरा त हम बर्बाद क देबै एक ने एक दिना। यहाँ के माय कहाँ बा? आई भौजी। हाँ। अहाँ ओहि टोला से एहि टोला कथी करऽ ला अयलियै? काम है कनिका अपना माय के बजैयौ ना। माय मन नहीं ठीक हबा? नहीं माय गई। कथी भेलौ गई? ये लियाउ ने काकी एकटा बात कहै छियै। कथी कहै छ कनिया? मन नहीं ठीक हबा? कथी कहै छी, दिन लागल है। जेहने हमर बेटी के नसीब तेहने हमरो नसीब। ये काकी अहाँ के घर कोई नहीं हवा बिगाड़ने, अहाँ के घर वाला हवा बिगाड़ने। कथी बजै छी? हम जाइ छलियै ने ओहि रास्ता दने तऽ सुनलियौ दुनू प्राणी बतियाइ छलैया। हाँ। बलुरा सिली के मेहमान के कहने छी हम मार पीट के भगा दियला। सुनला गवाही बकबा, गवाही बकबा तो मर के वाला के जा के हम नहीं गरतिया ने धोदरे पीरा मर राम ने। आय छुट्टा पत्थर भ गेलै कहिता हमरे बेटी है, ओकर जन्मल नहीं है। वएह तो। केहन कुकर्मी भ गेलै नसीब में कहिता। हम सुन लेलियै से हमरा तऽ केना नहीं मन होइ छलै कखन कहू अहाँके कखन कहूता रे रे बंठाबा रे, तोरा पर एते आस क क रहली एगो बेटी जन्मैली आ हमरा एते दरेगा, तोरा दरेग नहीं रह निर्गुनिया। एको रति लाज शरम नहीं अपने बेटी के घर तोरैया। चल तो पहले पहले मेजमानवा के थुरबै गरियबै आ तब अपनो सोहाग के छोड़बै रे। ई सेनुर के मिठा काम छोड़ देबै, बस समाते निमन। चल चल उठता उठता मन बेहतर मला है, हम छो पकड़ा वाला। चल कतऽ छी भौजी? नैहरा में। हाँ रहू, 4-5 दिन भऽ गेल अहाँ गेला। नैहरा में भोज खाइ छी और ये भूख के हमरा पेट दुखाइ हब। चल कहाँ के होय? केहन भऽ गेली आय? अपना बहु पैयासे ने दोसर बहु पैयास। आय शीत छुक हमरा बेटी के छोड़ देली, लाज नहीं होइया? आय मर्दावा करा थू थू। कैला? अहाँ के ककर घमंड है? मौसा पर, मौसी के जब बंठबी के बियाह करल हमरा सही से तकरा पर। एक तऽ बात ए खबरदार, कान के जड़ में देव, कान खोल के सुनू। केहन छी अहाँ मेहमान? आय एको रत्ती सोचै नहि छियै। देखियौ तऽ हमर घर वाला हमरा दुख दिया चाही में, अहूँ के तऽ दुखे देने है ना। अछैते घर वाली से भौजी के फोन करै छी। ये हम गोर लागै छी, हम एहन कोन गलती केली से अहाँ एना करै छी? एना अहाँ भुखले रहै छी तऽ अहाँके नीक लगी हब। तो बेटी नहीं बुझबीही, सबटा हौ तोहर बाव कान भरि देने। एगो बात, हमरा दुनू प्राणी में झगड़ा है, हमर घर वाला बियाह कऽ लेलकै तऽ झगड़ा हमरा जरे होतै, अहूँ के तऽ अलग कऽ देने है। कनिको पढ़ल लिखल छी तऽ दिमाग लगाउ ना। अहाँ दुनू एक रहू ना, दुख देतै हमरा देतै ना, साही हमरा हमरा देतै ना। नहीं, वास्तव में बुढ़वा अपन बदला लिए के चक्कर में हमार दुनू प्राणी के अलग करवा देलक। हमेशा हमार दिमाग में हमार कनिया दिया निगेटिव रही बात फैलाबैत। हाँ तऽ अहूँ तऽ मूर्खे छी। हाँ कहे घर फूटे गमार लूटे, झगड़ा भेलै हमरा हुआ लू। आब हम सब बात बुझि गेलियै। आब बुढ़वा के बात हम एकटा नहीं करबै, बस अहाँ दुनू आदमी के मैटर हबा, अहाँ दुनू आदमी समझू। आब हम अपना घरवाली के नहीं छोड़बै। ओना नहीं, आब तऽ बुझि गेली ना। हाँ। चलू मुँह पर सामने में बुढ़ौरा के बेइज्जती करू अहाँ। अहाँ हमर जमाई भेली, बेटा समान भेली। आय माय के कोई दुख देते तऽ अहाँ के बर्दाश्त होत? अच्छा ठीक है, ए, चलू चलू बुढ़वा के हम देखब छी, चलू। कोई ना ना समय कतऽ चलि गेलै? गाय गाय बंठी तेल बेखनी आय कथी तो बुझै छी? अखन तऽ चानी पर बैठ जेबो तऽ थौआ भऽ जेबै, नेमो जकाँ पूरे रस बहि जेतौ। हम कथी कहलियौ? निकल हमरा अंगना सँ। गे कैला निकलबो? तोरा घरमे थूक फेकला नहि अबै छियौ। 103 से 103 जकाँ रह। आय सही के करनमा जानै छै? आय आग लगबै हौ, आग लगबै। तोरा दिमाग खोलल आइलियौ बुझल की की करनामा करे हो साइ से। कथू आँय? करल ग? कथू हमरा नहीं कैलक। झगड़ा लड़ाई घर वाला घर वाली में होई। हाँ। आँय भगलौ जे तोरा कैला हम मारने रही से बुझल है। एगो मौगी छै मिथिला के जे घर वाला के बदनामी नहीं हुआ देली, अलग भ गेली, बदनामी नहीं हुआ देली। वो चढ़वा तो दोसर मौगी जरे फसल रह। हमरा भड़कावे ला आयल छी अहाँ आइया। मौसी सुन, माय सही बात कहियो, वो झूठ नहीं बजी है। हम कथी कहू? मौसी माय सही बात कही है, गलत नहीं बजी है। हाँ छोटकी माई सही बात कही के माई, हम अपन घर वाला के कसम खा के कहै छियौ बाऊ छलिए गलत काम कइने, माई बाऊ के बदनामी के चक्कर में नहीं कहलक की ककरो। आ बुझली बात? लेकिन हम केकरो ने कहली, केकरो ने कहलिए। मौगी जरे जब देखलिए तब पित लहरा, तब ठोंट पर हाथ द के दूधा पर मारि देलिए। कोन हम गलती केलिए? आ ओहि चलते अलग भेली, चुपे चापे मन में दबा कर रहली। आ ऐसा एहन कुकर हम ए सौ दिन में मिलान भ गेल। अच्छा भोज कहिया खिएबै त? आ चुप, बेसी नहीं बाजू, हमरा मन चढ़ल है। गलती बाजि देलियै। वही सब छी ना जे घर के बिगाड़ने छियै। केहन बात बजै छी यौ मेहमान, हमरे तऽ घर बचेली नै काकी। ए, thank E you. कथी करे हमरा घर में? ए, हट हट निकल। ए देखै छियै पावर। ओ मौसा कनिका स्थिर से। पावर देखै छियै। स्थिर से कनिका कनिका। कथी अस्थिर, कथी अस्थिर से? ए निकल ना। ए छोड़ त लाठी। कथी है आय? अहाँ निकलू एहि घर से, ई नहीं निकलत, इहे घर में रहते ई। ई अपने मने रह जतै। हाँ अपने मने रहते या। हे सब बार हम पोटास से छला खोल देली। कौन पोटा? खोल देली ओकर किया दरजा फसल रही। हाँ सब राज पता लग गेल। मौसा की कहू माँ के, मौसा कहू कि ससुर कहू, अपन घर तो थोड़बे कैली तोड़बे कैली, आब अपन बेटी घर से उतारै छियै। हमेशा भड़कबी हमरा जे उ मतारी बेटी एकदम खराब आदमी है। हाँ की बात? खराब हम छियै, हम ही पकड़ायल रहियै, हम ही चार चौरी के मार खेलियै, तऽ हमरे नाम नहीं कहते, हम ही रहियै खराब। हमरा सबके जब पता रहतियै ने तऽ ठठरी पकड़ के दबा देतियै सोझतहिये। हम तऽ कहै छलियै काकिया खराब है, तब ए बुढ़वा के बात में छली चलि आयल कोढ़ीवा के। बुढ़वा के पोल तऽ आप खुजलिया। मारू ना। बुझैया कथी दोसरे घर वाली है, गंगा जकाँ कंठ ने घोटने छलियै घोटने। अब बेटान भेलै उगाइ देलियै हमर बेटी के घर बर्बाद करऽ वाला अहाँके। आँय एकर अते माँ आने लगल केहन होत अहीं के जन्म। ए, मौसी की करबी एकरा? ए चाटी वाला के घर में रहिए दे के नहीं, निकाल दे घर से। ए, निकाल ना। अहाँ निकलू, ई घर के हम सम्हारबै, हम कमा के सबके पालबै। निकलू ऐसे। केहन जब फेर चप्पल हे तेसर बियाह कऽ के फेर तेसर बेटी जन्मा करैये बैठल। साला, हमरा क्षेत्र में हमरा घर वाली केहन हाल आय, घर वाली के छत में हम भूखे मरै छी। सब बुढ़वा के बस। कुत्ता छी कुत्ता, दोसर के बात पर उड़ऽ वाला। गलती भ गेल, आब एहन गलती नहीं करबी हम। ये केकरो कहला से घर वाले के छोड़ देतै, जाओ भागू अइलो से। जा नीमन से जा। हाँ चल हम डायरेक्ट अपना घर जाइ छी। जा, आब हम सब अहिए रहबो। जतऽ हो ततऽ, हम जतऽ जतऽ जा ततऽ ततऽ चल। ए हटे दीदी।